भऽ गेल सर, भऽ गेल, चालू भऽ गेल लाइव। नमस्कार, अछिंजल के तरफ से हम जदुवीर यादव अहाँ सब लोकनि के स्वागत करै छी। वर्तमान प्रलय समय में, प्रलयकाल समय में कलाकार के एहि बैसारी के समय में हमसब वर्चुअल लोक उत्सव के आयोजन केलहुँ। आइसँ आयोजन केलहुँ। आइ अजुका माने आइ हम हमरा मिथिलावासी, हम मिथिलावासी एकटा बहुत नमहर लेखक, बहुत नमहर कलाकारके खोलहुँ। हुनके स्मृतिमे आइ हम ई शुरुआत शुरुआत कऽ रहल छी वर्चुअल लोक उत्सव। एहि लोक उत्सवमे अहाँ सब आदमीके स्वागत अइ। तथापि ई लोक उत्सव मे हमर प्रयास प्रयास अइ जे वाचिक परम्परा जे मिथिलाके एकटा समृद्धशाली परम्परा छै, ओहि परम्पराके हम अहाँ परम्पराके लाइवके माध्यमसँ अहाँ सबके अवगत कराबी। गाम गाम घूमिकऽ हम वाचिक परम्परावला लोक महराइ, लोकगाथा, बहुत रास लोकगाथासँ भरल पुरल ई मिथिला अखन धरि ई छिपल अछि, हुनका आगाँ अनबाक हम प्रयास कऽ रहल छी आ बहुत रास सफलता सेहो भेटल है। ताहि क्रममे एकटा ओढ़नी बाजा हमरा सामने आयल। एकटा सुदूर गांव बलिराजपुर में मूसन मल्लिक नामक एकटा कलाकार छथि। आइ तक एक परम्पराके निभबैत अयलाह आ ओढ़नी बाजा संग सलहेशके गाथा सेहो गबै छथि। एहिमे एहि उत्सवके आयोजनमे मिथिला मिरर आ मिथिक लोक तरंगके सहयोगसँ ई एते नमहरका महत्वपूर्ण ई आयोजन सम्भव भऽ सकल अछि। तऽ आब हम ओढ़नीके बादक, ओढ़नी एकटा बाजा छै, ओकर बादक श्री मूसन मल्लिक जी से किछु हम अहाँ सबके बातचीतसँ रूबरू करायब जे ई ओढ़नी बाजा की छै, ओढ़नी केना एलै, केना कऽ सिखलथि, अखन की स्थिति छै ओढ़नीके। तऽ श्री मुसन मल्लिक जी, अहाँके एहि लाइवमे स्वागत है। हम अहाँसँ किछु प्रश्न करऽ चाहै छी जे अहाँके सामनेमे सबसँ पहिले ओढ़नी कहिया ई देखलियै, केना देखलियै? ई ओढ़नी हमरा सब पिताजी सबके प्रचार केने रहथि, पिताजी गबै छलथि। आब ओहिठाम हमसब बच्चा आदमी छलहुँ, ओहि जग सुनै छलियै, लग भीड़ जाकऽ अपना किछु ओकर ध्यान देलियै तऽ ओहिसँ किछु पिताजी जे गबतिहीन हम सुनियै तऽ ओहि चीजके किछु श्रवण अपना दिलमे बैठा कऽ किछु अपना प्रयास केलियै। ओ बाजा जे छै तऽ जहिना हारमोनियम बजबै छियै, जी जी, ताहि सरमान एकरो छै जे माने हारमोनियम टाइप पर ओकर बाबूजी जे बजबैत रहथिन, पिताजी हमर, तऽ ओ देखियै जे केना बजबै छथिन, तऽ आओरमे जाकऽ अपनो प्रयास किछु करियै। तऽ ओहि सबसँ जब प्रयास करिते करितेमे किछु किछु गबो गाबऽ लगियै। आब दू चारि आदमी 10 आदमी जमा भऽ जाइ तऽ ओहिसँ गबिते गबिते किछु अपना प्रयास आगू केलियनि। जेनाकि एकटा बात आओर हम अहाँके कहै छी, जेना ई ओढ़नी बाजा छै, एक मिनट जी। एहि ओढ़नी बाजामे हमरा कतहु कोनो बटम नहि देखाइ दैए जे केना मने नहि। कतेक बेर दबै छियै, तऽ ई ख्याल रखनाइ तऽ आओर नमहर बात है जे जी, कोन जी, कते दूरी पर हम एकरा दबबै जे सही संगीत निकलतै। हँ, तऽ एकर की ई बात छै से ई कनि जे दर्शक छै बतबियौ। से हाथके सफाइ छै। अच्छा। तऽ हाथक सफाइ छै, जेना ही हारमोनियम पर पटरी पर हाथ चलै छै, उंगरी चलै छै जी, तऽ तहिना ही बामा हाथ चलै छनि एहिठाम, आ ओकर आवाज निकालैके लेल एहि हाथसँ होइ छनि, एहिसँ जी जी जे जाहि ढङ्गसँ गौबै ताहि ढङ्गसँ ओते पर ई हाथ चलतै, ओ उंगरी चलतै। जाहि ढङ्गसँ गौबै ताहि भास पर ओ उंगरी जेतै, ओहिसँ ओकर आवाज निकलै। अच्छा, भास जे निकले है से अंगुली से निकले है कि एहिसँ निकले छै? उंगलीसँ। ऐसा सिर्फ आवाज निकलतै? हँ, जेना एहिसँ। हारमोनियम के भाथी होइ जी, छै जी, जी। तहिना मतलब ई भेल जी। आ हारमोनियम के जे पटरी भेलै तेना एतऽ भेलै जी। लेकिन एहिमे तऽ पटरी नहि बुझाइया, तऽ मतलब अंदाज से दबैत हेबै अहाँ सब? आ तऽ अंदाज जे जाहि ढङ्गसँ गाना अबै छै जी जी तऽ ताहि ढङ्गसँ हूँ ओकर पटरी मने हाथ ई उंगरी, चारिटा उंगरी काम करै हइ, तीने टा। जी जी तऽ ओहिसँ एकर आवाज निकलै छै। अच्छा। तऽ ई तऽ एक से एक कलाकार है, बजबैके बजबैके मोल छै। आइ कर्नाटे जे बजबै छै तऽ ओकरा तऽ जेहने ही मुँहसँ आवाज निकालकै तेना ही ऊपर ओहिपर पटरी हाथ देलकै जी तही समानसँ हूँ इहो होइ। तऽ हमर एकटा आओर बात छै जे ई जे ओढ़नी बाजा छै जी तऽ से ई सब जे माने अपने बना लै छियै कि कतहु से खरीदै छियै या कतहु खरीदै छै? नहि छियै, ई अपनेसँ एकरा बनबै छियै। अच्छा जी। खरीदबै जे तऽ अपना मन लायक चीज नहि बनबै छै। जी तऽ अपना दिमागसँ, अपना मनसँ, अपना दिमागसँ बनौलियै। जब सामान अपना जुगता रहल तऽ अपना किछु समय दऽ कऽ एकरा बनाओल जाइ छै, तऽ बनाओल जाइ छै। ई जे छै बारि जे छै ई से ई घोड़ाके केश छियै। अच्छा। नंगरीके घोड़ा नांगरि? हँ, ई घोड़ा नांगरि छियै। ई जे छियै से बाँसके छियै। अच्छा। इहो बाँसेके बनायल छै आओर ई नारियर फलके बनै छै। लेकिन ई तऽ पित्त अथीके अलमुनियमके लोहरा पसरामे जाकऽ गलाके ओकरा बनबौने छियै। कटोरा कटोरा जकाँ। नहि बनबौने छियै, ओकरा सेम देखा कऽ, आ ई अपना हाथसँ जेना ढोलक छाड़ै छियै तेना ई छाड़ने छियै। अच्छा अच्छा, ई बाजारमे उपलब्ध नहि छै? नहि नहि। बाजारमे नहि भेटतै? जी नहि। मने प्रयास कयल जाय जे आओर बनाबी तऽ अहाँ एहिमे हँ। सहयोग कऽ सकै छी कऽ ने? सकै जी। तब एकटा बात कहू जे एते बढ़िआँ बाजा छै, विलुप्त छै, माने लगभग जे बाजारेमे नहि भेटै छै नहि। तब तऽ मानि लिअ कि अहाँ जँ अहाँ संसर किछु आओर लोक जे हेता जी जी आ अहाँ सब जे मतलब बेसी बूढ़ भऽ जेबै या ओहि ओहि लायक नहि रहबै जेकरा हम बना पाबी, तब तऽ ई बोझो विलुप्त भऽ जेतै। जी जी। ताहिके लेल अहाँ की सोचलियै मने तऽ एहिके एहिके लेल मे हम तऽ एतेक सोचै छियै जे अपना परिवारमे भाय छै, भतीजा छै, बेटा छै, हुनका सबके सहयोग दै छियनि जे प्रयास करू, एहि चीजके सीखू जे ई महराइ कइयन युग बीत गेलै, सतयुगके बात छै। जतेक जे कहानी सतयुगमे छै ओ सब अखन जेना ही जनकपुर धाम छै, जनकपुरमे राम जानकी रहथिन, अयोध्या जीमे राम रहथिन, तऽ तहिना अखन ओ चीज जे चीज हम गबै छियनि सलहेशके ओ सब अखन अमानत छनि। अच्छा। तऽ अमानत छनि तऽ ओहि चीजके तऽ जे बहुत प्रयास नहि करै छथिन, नहि बुझै छथिन, लेकिन एहि चीजके चॉइसमे आइ सलहेशके नाच होइ छै, ओहिमे 10 आदमी 10 आदमी मिल कऽ ओ नाच करै छै, आ ओहि चीजके सब कला लऽ कऽ हमरा तऽ अकेले गाबऽ पड़ै छै। जी जी तऽ एहि चीजके प्रयाससँ आइ जेनाकि जे चन्द्रावती रहथिन तऽ कंचनगढ़मे नेपालमे पड़ै छै, ओहिठाम फुलवारी छै। सलहेशके, ओ नेपालेमे छै। फुलबारि पतारि। फुलबारि पतारि। एहिठाम राज पकड़िया कंचनगढ़ छै, ओ नेपालेमे छै। तऽ कुलेसर के राजा कुल्हेश्वर जे रहथिन तऽ वएह राज पकड़ियामे रहथिन, राजा भीमसेन रहथिन कंचनगढ़मे रहथिन। ओहिठाम मालिन जिनका कहै छियै जे सलहेश पर आँचर बन्हने रहथिन, जे जब जब जन्म लेलखिन तऽ सोरिये घरमे आँचर बान्हि देलखिन जे हम जब शादी करी तऽ हम सलहेशसँ। लेकिन सलहेश तऽ देवता रहथिन, ओ शादी करऽके लेल तैयार शादी नहि, हँ, ककरो शादी करबे नहि करथिन। लेकिन तैयो अपन समय गुजारि देलखिन। अन्तमे जाकऽ हुनका पकड़ऽके लेल दुर्गा बहुत प्रयास कऽ कऽ हुनका फंसा कऽ नौकरी दिया कऽ अच्छा ओकरा अच्छा पकड़लखिन। एक मिनट, ई तऽ अपना अहाँ गबियो के सुना देबै या जी, जी, फेर जी। समझा देबै। हमर प्रश्न रहै जे एहिके बाद वाला जे पीढ़ी छै जी हुनका अहाँ एहिके सिखबाक लेल प्रोत्साहन करै छियै कि नहि करै छियै? आ जँ नहि करै छियै तऽ करबाक चाही। ई तऽ नहि तऽ करिते छियै। नहि तऽ अहीं संगे ई विलुप्त भऽ जेतै। हँ, नहि भऽ जेतै? तऽ ओ तऽ 2 दिन 4 दिन पर बैठ के जी एहि चीजके प्रयास करै छियै, सत्संगत करैत रहै छियै जी जे बाल बच्चा सिखतै, जी भाय भतीजा छै ओहो किछु ध्यान देतै, जी ओकरो सबके कहै छियै जे अहाँ सब सीखू। जी तऽ आब तऽ ध्यान तऽ देथिन ओ सब जेनाकि हम देलियै, तऽ हम ओते प्रयास करै छियै। आब ओहि प्रयासमे देखियौ जे आब ओहो हमरा धियापुता सब बाल बच्चा सब आब निकलै छै कि नहि। अच्छा, एहिके लेल तऽ प्रयास कयल जेतै, नहि हेतै तऽ अछिंजल प्रतिबद्ध अइ जे एकरा एकटा वर्कशॉप करी जी। आ अहाँके माध्यमसँ किछु बच्चाके किछु नया पीढ़ीमे एकरा जेनरेट कयल जेतै, जी। केना कऽ बनाओल जाइ छै से सिखायल जेतै। जी। आ के सब सीखत, मतलब आब हम 100 हँ। आदमी के चुनबै तऽ 5 आदमी जरूर एहि जरूरे पीढ़ीमे, सीख- हँ, जरूर पीढ़ीमे सीख- सिखतै। ताहिके लेल अहाँ तऽ संगे छी आ अछिंजल सेहो संगे रहत। वर्कशॉपके माध्यमसँ जी। ई काज हेतै। लेकिन आजुक जे आइसँ जे शुरू हुअवला जे हमर ई लोक उत्सव अइ, ई मैथिली पुत्र प्रदीप के नाम पर स्मृति पर हम आइसँ शुरू केलहुँ। आइ बड़ा दुखद समाचार है जे मैथिली पुत्र प्रदीप, जिनकर एकटा गीत छै जगदम्ब अहीं अवलम्ब हमर हे my अहाँ बिनु आस ककर, जी। जे लिखने छलाह गेने छलाह, हुनका आइ 6:30 बजे सुबहमे देहांत भऽ गेलनि। ओह। हुनके नाम पर जी हम आइ हुनके स्मृतिमे आइसँ लगभग आइ 29 तारीख, आइ 30 तारीख, 30 तारीख, 30 तारीखसँ लऽ कऽ 5 तारीख तक एकटा लोक उत्सव कऽ रहल छी। आ मने ई लगातार आइ तऽ अहाँसँ संगे रहब। जी, जी। आ ई बाँकीके 6 दिन कमसँ कम 6-7 टा गाम घूमि कऽ जी। विभिन्न प्रकारके जे गाथा छै अहिना हम लाइव हेबै आ हुनका प्रदीप मैथिली पुत्र प्रदीप जीके स्मृतिमे माने स्मरण के स्मृतिमे ई आयोजन कऽ कऽ आ अथी लोगोके याद पारबनि जे भाइ ओ की छलाह, कते नम्हर लोक छलाह। आइ हम ई अपूरणीय क्षति जी भरपाइ तऽ नहि कऽ सकै छी, लेकिन हुनका श्रद्धांजलि दऽ कऽ हम हुनकर आत्मा शान्तिके आत्मशान्तिके अथी श्रद्धांजलि दऽ सकै छी। तैँ आब जे छै से एहिमे एहि बातपर जब हमसब किछु विमर्श केलहुँ एहिसँ पहिले, तऽ आइए संजोगसँ विमर्श भेलै, तऽ मतलब मिथि रंग लोक तरंग आ मिथिला मिरर के सम्पादक छथि श्रीमान ललित जी जी, तऽ हुनके सबके सहयोगसँ ई कार्यक्रम एते महत्वपूर्ण कार्यक्रम सम्भव भऽ सकल अइ। तऽ हम जे चाहबै जे अहाँ आब किछु मतलब एहिपर कतऽसँ कतऽ तक सुनेबनि आइ राजा सलहेशके गाथामे, कतऽसँ शुरू करबनि? आइ हम ई सुनबै छियनि जे मालिन जे आँचर बन्हने रहथिन सलहेश पर, ओ सलहेश तऽ दर्शन नहि देथिन, लेकिन जाहि दिनमे चूहर मकमाके वासी रहथि तऽ ओ नौकरी करैत रहथि राज पकड़ियामे। तऽ हुनका सलहेशके जब सलहेश ओ पहुँचला ओतऽ, माने शुरू कतऽ से करबै से कहियौ। ओही ठाम से हम माने करै छियनि। अहाँ जँ चंद्रावती के चीर हरण भऽ गेलै, जी, चीर हरण भऽ गेलै, आ ताहिके बाद जे राजा सलहेश के बान्ह लागि गेलै, जी जी, ताहिके बाद से अहाँ शुरू करबनि जे राजा सलहेश के बान्ह केना खुलतै। हाँ, ततऽ शुरू हाँ, करबै। तऽ इएह करबै। अच्छा, तऽ अहाँ सब जते जुड़ल छी सबके नमस्कार। आ सुनू सलहेश के ई गाथा जे चंद्रावती हरण के बाद सलहेश के राजा कुलेश्वर कोना कऽ बान्हि दै छनि आ हुनकर जे मालिन छथिन कोना कऽ छोड़बै लए नटिन के रूप दऽ कऽ या जे किछु कऽ कऽ हिनका माध्यमसँ सुनी। आ अहाँ पार्ट बाय पार्ट कऽ कऽ कनि समझाबैयोके प्रयास, सीधे गायन नहि कि कनि पार्ट बाय पार्ट कऽ कऽ रुकब। आ कनि दर्शकके इहो हेबाक चाही जे चूँकि सब आदमी ई बात नहि बुझै छै तऽ मतलब किछु कहियोके हमसब समझाबियनि। तऽ हमसब आजुक पहिल दिन 30 तारीख से लऽ कऽ आ 5 जून तक ई चलऽवला विभिन्न गाँवसँ विभिन्न कलाकारके संगे हम उपस्थित रहब। अछिंजल दिससँ यदुवीर यादव। आब सुनू श्री मुसन मल्लिक जीसँ ई गाथा ओढ़नी पर बजा कऽ कोना सलहेश के गाथा गबै छथिन। तऽ मुसन मल्लिक जी। शुरू रहू, फोन पर बात करू ना। से प्रथम सुमीरा मैया सरस्वती जी के नाम। से दियौ सुमिरन मैया भगवती के। आ मैया भगवती जी के सुमिरन हम करै छी ना। आहा जय दिन लबाबै छी। से तेसर सुमिरा आई अपना गुरुदेव की करै छी। आ हुनको चरण मे हम सिरमा की लबाबै छी। से दसन हजार की हौ प्रभु जी करियै परिना। जय हाय नारायण हे परमेश्वर बम्बईनाथ खुशी सरदानी जागरनाथ महावीर सुनियो पशुपति नाथ गवाही रहिया दीनानाथ तू साखी रहिया। जब श्री राज मोरंग की बासी उकमी माइल की बेटी चतुरनी 5 बहिन घर जन्म ललकई रसमा कुसुमा नंत रही सबकी छोटी अभागल दौना अपन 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 करम विधाता लिख दे। असर बरनी मलिनिया सती ढरई छहिया। जब कौन प्रभाव मलिनिया केलकैया साँझ परत संझा ले सही चौमुख दीप तुलसी तर ले सही सब दिन पूजा देवी मंदिर में करे। से सब सब दिन पूजा सती देवी मंदिर में असाझ परत आय संझाल सैया पहिला दीप देवी मंदिर में ले सैया दोसर दीप शिवा मंदिर में ले सैया। से चौमुख दियरा मलिनिया सतील सही छैया। जब घड़ी रात बन अगली बीत गेल पहर रात बन पिछली बीत गेल ठीक रात चौकंडी बेर में निसी भाग करनिया बेरिया। ताई बेर में सती मलिनिया अचक नीन पलंगा पर तोड़ दिल सरवर नीर नयन सीधारे हकन बेजान मलिनिया काने। जे गई देवी दुर्गा देवी असावर करता खामिन गई विश्वकर्मा कौन तप इस बार घर चुकलो कौन कौन तप मतावदर में से कौन गई तप हम इस बार घर में। आखी गई चुकती देवी पूजा में के लिए गए देवी दुर्गा देवी असावरना। से जाय दिन जनाब राज मोरंग हिनपत माइल की घर में हम लेला। जब 5 बहन घर जन्म ले लिए रेशमा कुसुमा लंग तरगना सबकी छोट या भागल दौना सबकी करम गोसैया जी सब रंग लिख देल और दौना करम अंकुर में जड़ गेल। जब अपन अपन बरमलिया खोज के शादी उत्तराखंड मोरंग में केलकै और हमार करम विधाता लिखल छठी रात में आहुति में हम दुसधा खोजल जाति मगहिया दुसुधा छलिया। आहा मलिया गई कुल के हम बेटी चतुरानी उती में बर हम जै दिन खोजलिए जात दुसाध पर चूड़ा बनली छठी की रात में। जब जात दुसाध पर अचरा बनलो सरकार, जब जात माइल कुल के हम बेटी चतुर में और उते में बार हम दुस्ता खोजलहुँ छठी रात में अचरा बनलहुँ। जे छठी रात में अचरा बनलहुँ बान्हल अचरा बन्हले रह गेल, पवन सूत बन मकड़ा लग गेल, बैस बीत गेल, केस्त लग गेल, तुरनी बैस मोरंग में ढेर गेल। बराबर व्यवसाय दुष्धाला के लिए बहुत व्रत के लिए बहुत पवनी हम के लिए ऑफिस से 10 आदमी देखे तैयो दर्शन नहीं हमरा राजा सलहेश जी दिलखिन। आ जनमा कुमार आई मोरंग में हम रही गेलियै। से जन्म कुमार हो प्रभु जी आई मोरंग में हम रही गेलियै। सरकार ताई बीच में सती मलिनिया अब कतेक वर्णन हम ये जो कहब और राज पकड़िया कंचनगढ़ के वर्णन सुनियो। जाई दिन में सती मलिनिया और माँ दुर्गा से जे हे माँ दुर्गा आप जन्म कुमार तो हम रह गया, 4 पन में 3 पन बीत गेल, 1 पन जब बाकी रह गेल, जन्म कुमारी हम मोरंग में रहल, कहिया दर्शन हमरा स्वामी नरुपिया जी देता। ताई बीच में देवी बोले छथि जे सुन सुन गए सती मलिनिया जे असल नटिन के तू भेष धले राज पकड़िया कंचनगढ़ के चुहर मल डाकू चुहर 12 बरस नौकरी केलकै और 12 बरस जब नौकरी केलकै राज पकड़िया कंचनगढ़ में राजा कुल्हेसर की डोरी में और चंद्रावती हवेली में। जब शीतल सलहेश और सुगा जियाबै के लेल में गेले और ओदा केलकै रानी चंद्रावती से जे सुगा जिया देव कंचनगढ़ में होई है जमाने तू कंचनगढ़ में गए। हे मालिन एम की दर्शन तोरा शीतल सलहेश न रुपया देता और तू जाकर राज पकड़िया कंचनगढ़ में असल नटिन के भेष धक और राज पकड़िया कंचनगढ़ में राजा सलहेश के बैन का राजा कुल्हेसर हाजत में देने आ चुहारा गई चोरी क गेलै ओकरे बदला सलहेश की पकड़ने ना। सरकार घड़ी राति बन अगली बीत गेल, पहर राति बन पछली बीतल, ठीक राति चौडंडी बेर में निशी भाग कर निनिया बेरिया, ताई बीच में सती भागल दोना मलिनिया। आहा नटबर गढ़ में जई पहुँच गे सात यौ भाई जब नटवा खेलैया ना। जब सात भाई नटवा नटवर गढ़ में अपन अपन सिर का सिर की बन परती पर तनने, सातों भाई नटवा और यखड़ा कोई के सातों भाई लड़ैया, और कोई झीलम कोई मुंगरदन। आई अपने में कुसती यौ नटवा लड़ै छै खेल तमाशा अइता नटवर गढ़ में हैया। जब खेल तमाशा नटवरगढ़ में करैया, ताई बीच में सती नटिनिया और दौना मलिनिया असल नटिन के भेष धऽ कऽ कतेक वर्णन ओहि नटिन के कहबै। जब गेरुआ पेटार नटिनिया खोलि कऽ अग्नि कुंड के चीर पेन्हैया, 32 those के चोली पेन्है छै, बहुत चीज चोली में लिखल, बहुत चीज ओहि चीर के अचरा में लिखल। आहा दहद्रयु छत्र महादेव लिखल, गौरी गणेश शंकर लिखल छै, देवी दुर्गा जे दिन लिखल अछि उत्तराखंड जब चोली में लिखल, धौलागिर पर्वत जब लिखल, सलहेश के नाम चोलिया में लिखने, सलहेश के नाम चोलिया में लिखने, सलहेश फुलबार चोली में लिखल। भाई बुधेश्वर मोतीराम दुलरुआ भागी कर कन्हा जली चुली कल छै, से बहिन बनसा बहिन बनसपति की नाम या लिखने छैया। सिराज मसोथा कंचन गौर पकड़िया लिखने, राजा भीमसेन की नाम लिखल सती चंद्रावती के नाम लिखने, और वो नटवर गौर जय दिन लिखने सातों भाई नटवा के नाम लिखल है। और तो वही जाकर सुर्खी के अनमोल लगैया, ताई बीच में सती नटिनिया। जब काड़ा छाड़ा छक बुला की तरकी मुनरी औठी बिचिया, पोरे पोर में ठेसा पहनने, नाक नाक के बेसर कान के बाली की 1.25 लाख मंगटिका जब सटने, 1.25 लाख मंगटिका जब सटने, लटे लाट में मोती गुथने सती नटिनिया। जब सुर्खी के अनमोल लगैया, 32 दांत में हीरा जरौने, 32 दांत में हीरा जरौने, जय दांत में बिजली चमके, आ घन कर मिसियो दांत में लेने, करिया तो काजल नयन लगौने। जब 16 सिंगार 32 अवरण सती नटिनिया का जब चले नटिनिया झमर झमर उठैया, सुर्खी के अनमोल लगै छै। जब एक ठोप सिंदूर बिना ओकरा मांग उदास असरा बारनी ऐ नटिनिया सती धरई छै ना। जे हे प्रभु जी, जब जात दुसाध सलहेश पर अचरा बनला, बान्हल अचरा अपना बनले रह गेल, पवन सूत बन मकड़ा लग गेल, बस बीत गेल, कैस तिलक गेल, तुरनी बैस मोरंग में ढेर गेल। बहुत व्रत हम वह स्वामी ला केलहुँ, बहुत चीज ओ स्वामी ला जोड़लहुँ, तैयो दर्शन स्वामी नहीं देलक। लेकिन आय माँ दुर्गा यौ बड़ा कठिन के यही रास्ता देलकै, राज पकड़िया कंचन गढ़ के, आ कोन उदमतिया प्रभु जी स्वामी की लगलै ना। से डाकू यौ चुहारा चोरी यै केलकै, आसामी न रुपिया नौकरी रहले, आहू न के त पहरा में चोरी केलकै, तही यौ बदला में यै स्वामी यै बान्हल गेलै ना। से गई देवी दुर्गा देवी असावर करता खामिन गई विश्वकर्मा साखी रही है याद भवानी, सरवर निर्नयन सी ढारे हकन बेजान नटिनिया काने, आ चहल चल देवी गई राजू पकड़िया, आ इज्जत बचबी है कंचन गढ़ में ना। जब इज्जत बचबी है कंचनगढ़ में, राज पकड़िया राजा कुल्हेश्वर की डोरी में, तो कौन प्रभाव नटिनिया केलकै? भागल नटिन जब नटवर गढ़ जाइया, सातो भाई फलका कोड़ क कुश्तम कुश्ती ओहि फलका पर नटवा करैया, सातो नटिनिया गोदना गोदै के लेल बस्ती में गेल अछि। आ बहाल यौ बच्चा त डेरा में खेलैया, अपने नटवा सब कुश्ती लड़ै छैया। जब ताई बीच में अब नटिन जुमि गेल, ताई बीच में नटिन जुमि गेल, तजबीज तजबीज सातो भाई नटवा सब करैया। जब खेल तमाशा नटवा छोड़ देल, मगल पारसी अपना में बोले जे सुन रो भैया सुन बगरिया, जब आय कौन देश के नटिन लगैया, कौन देवता एकरा जन्म देलकै, कौन परमात्मा एकरा सुर्खी उड़ै देल, आई एहन सकल सूरत के नटिन अपना डेरा पर गेलै। आशा तो यौ भाई अइता नाटवा अपना में यै घौ चाल करै छैया। जब सातो भाई नटवा अपना में घौचाल करैया, जब कोन देश के नटिन लगैया, किनकर बेटी किनकर पुतहुआ, बिना नोट के नटिन घुरैया। जब सुन भैया सुन बगरिया, बिना नोट के नटिन घुरैया, एहन सकल सूरत लऽ कऽ कोन परमात्मा जन्म देलकै, कोन ब्रह्मा जी सुर्खी उड़ै देल, कोन इंद्रासन से इंद्र जी भेज देला। आ सुर्खिया नमोल ऐता नटिनिया छौरी लगई छैया। अपना में विचार करैया, तजबीज तजबीज नटवा सब करे, ताई बीच में नटिन पहुंच गेल और सुर्खी के अनमोल नटिनिया एहन सकल सूरत जिंदगी नहीं देखल। और नटिन के सूरत देखकर और दांती पर दांती नटवा सबकी लागे। ताई बीच में नटिन बोले या सुना सुना हो नटवा भैया, कथी ला तू सुन, अपना में घौचाल करे छ, अपना में तू मार करे छ, अपना में तू मार करे छ, हम नटिन छी, उत्तर राज के हम नटिन लगे छी, सुगिया नटिन नाम लगैया। आ फूला बाहन टके यौ बेटी लगै छी, बचपन में त शादी केलकै। जब जब फुलवा नट के हम बेटी चतुरनी सुगिया नटी नाम लगैया, बालपन में पिताजी शादी क देल, धान खाई ला गेलहुँ पुरनिया, जाइत बंगालीन घर गोदना गोदलहुँ, टोना साँठि देल स्वामी मरि गेल, टोना साँठि देल स्वामी मरि गेल। आ मन के मन आरो मनोरथ नाटवा मन ही में रही गेल ना। जब सुना सुना तो नटवा भैया साहब, जब बचपन में शादी भेल और जाइत बंगाली ने घर गोदना गोदला, जाइत बंगाली ने घर गोदना गोदना, टोना साइट देल स्वामी मर गेल। और बिना नोट के हम नटिन घुरै छी, स्वामी मनोरथ एको नहीं पुलिये। और तो जब मन जोग नटवा हमरा बुसधा नहीं भेटे, जब मन जोग हमरा नटवा नहीं भेटैया, आ राज यौ राज नटवा ला घुरै छी गाम गाम जै दिन घुरै छी। से गाम गाम जब नीत घुमै छी, मन जोग नटवा कहीं न मिले। अपने सबके नाम सुनलिए जे सात भाई नटवा और नटवर गरबन परती पर जब जरा गिरौले छे, और अपने सबके नाम सुन के हम एलिए। जब शादी करबै मन के लीलसा मेटित करबै, मन के मनोरथ जब पूरा हेतै, ताई बीच में नटिन बोलैया, आई अपने यौ मन में आई अपने है अपने नटवा घौचाल करैया, अपन निसाब यै नटिनिया अपने केल कैया। एक मिनट, अखन तक नटिन अखन तक जे नटिन जे मतलब कि चूहड़मल के जे घर छलनि हेँ, मोकमा। मोकमा, मोकमा में नटिन के रूप धऽ कऽ मालिन, या मोकमा सिमर एहि पार घाट सिमरिया, ओहि पार घाट मोकमा। जी, तऽ घाट माने गंगा पार जाकऽ अखन ओ नटिन के रूप धेलनि जे केना हम चूहड़ के पकड़ी। पकड़ी। तऽ अपन अखन ई घूमि रहल छथि जे अपन पता लगा रहल छथिन नटिन जे ई चोर कतऽ अइ, इएह बात छै। एहि लऽ कऽ ओ चललथि। तऽ ओ तऽ दुर्गा हिनका भरमबथिन जे एहि बेर तोरा हम सलहेश पकड़ा गेल छै, राजपकड़ियामे हाजतमे छै, आ सलहेश नौकरी रहै अहाँ मने ओहिठाम सलहेशके पहरामे चूहड़ नौकरी चोरी केलकै, ओहि चलतेमे सलहेशके बान्हि कऽ बैनसार देने छै। तऽ अहाँ चलू ओहि जन नटिनके भेषमे, ओहि जग अहाँ जमानत हेबै आओर चोर पकड़ि कऽ मोकमासँ हाजिर कऽ देबै, आ ओ सलहेश जब अहाँके हाथमे चलि आओत ओहिके बाद अहाँ सलहेश से अहाँ शादी करब। एहि चक्करमे नट ओ मालिन नटिनके भेष कऽ कऽ नटवरगढ़ गेला, नटवरगढ़ गेला। तऽ आब तऽ नटिनके जे भेष धरता तऽ ओकरा तऽ सब नट नटिनके समान चाही। तऽ सात भाइ नटवा रहे अपन अपन डेरा गिरौने, तऽ आब ओहिठाम सिरका सिरकी मुर्गा मुर्गी हरिया बर्तन शिखर खम्पर और मंचित राम, मंचित राम नाम के एकटा भैंसा रहे। हाँ। ओ भैंसा हुनका से लऽ कऽ ओहिठाम ओ गेला। अच्छा। आब ओहिठाम जे गेला तऽ आब विदा भेला, तऽ आब विदा जे भेला तऽ आब नटवा सब तऽ ओहिठाम हिनका बड़ परिया जे एहन नटिन जग में नहीं छै, कोन इंद्र बाबा माने एकरा गढ़लकै, कोन ब्रह्मा जी जन्म देलकै सुंदरता सुंदरताई में, तऽ एहन सुंदरताई हिनका लिए कोई नहीं दुनिया। अच्छा, ओ नटिन जे छै से अपन नाम ओतऽ मालिन जे छलै से नटिन जखन बनलै तऽ ओ अपन नाम सुगिया रखलकै। अब नाम हुनकर तऽ रहै मालिन रूप में, तऽ मालिन रूप में नाम रहनि दौना मालिन। दौना मालिन। आ जब नटिन के भेष पकड़लथि तब वो नाम अपन रखलथि सुगिया नटिन। सुगिया नटिन। अच्छा। आ पिताजी के नाम भऽ गेलनि फुलवा नट। फुलवा नट। तऽ हमरा कहबाक तात्पर्य जे तऽ ओढ़नी पर अहाँ गाबिए रहल छी, आ ओढ़नी एकटा नया छै जे पहिलहु चर्चा केने छलहुँ जे एहिके बाद जे छै से ई मतलब जी, जी। माने लगभग विलुप्त भऽ रहल छै। तऽ अखन धरि जे हम अपनासँ बात केलहुँ तऽ हम लाइवमे लाइव देखैवलासँ आ एतौ दर्शक दीर्घासँ हम अपील करै छी या करै छियनि, कहै छियनि जे यदि कोनो तरहक अहाँ सबके मनमे प्रश्न हुए तऽ निश्चित रूपसँ हमरा कमेंट बॉक्समे लिखी, आ निश्चित रूपसँ हमसब ओहिके जवाब देब, या नहि तऽ achinjal@..com पर सेहो अहाँ किछु प्रश्न लिख सकै छी। अहिना अखन सलहेशके जे लोकगाथा चलि रहल अइ, तऽ लोकगाथा जा धरि सलहेशके बान्ह नहि छूटतै ता धरि चलैत रहत। अहाँ सबके बहुत बहुत आभार जे बहुत रास लोक हमर लाइवके देख रहल छी, आ जँ कोनो प्रकारके अहाँ सबके मोनमे प्रश्न उठए तऽ निश्चित रूपसँ हमरा कमेंट बॉक्समे लिखी, या नहि तऽ हमर ईमेल अइ achinjal@ achinjal@@.com। ओहि कमेंट बॉक्समे लिख कऽ हमरासँ प्रश्न करी, हम यथासंभव प्रश्नके उत्तर दैके प्रयास करब। तऽ एहि कहानीके अहाँ आगू आगू बढ़ाउ। जी जी। केतना जवान ऐ नटिनिया की करै छैया। जब सुना सुना तू नटवा भैया और बिना नोट के हम नटिन घूमै छी। बचपन में स्वामी मरि गेल, मन के लिलसा लगले रहि गेल, मन के मनोरथ पूरा नहीं भेलै। जब स्वामी खातिर राज राज बंगाला घुरलहुँ, श्री राज मोरंग में घुरलहुँ, उत्तराखंड पर्वत में घुरलहुँ, कहीं हमरा जोग नटवा नहीं जनमल। से नटवा खोज में हम नटिनी एलहुँ। अपने सबके नाम सुनलियै नटवरगढ़ में जे हे नटवा, हम शादी करबै एहि नटवरगढ़ में, हमरा जोग कोन नटवा अछि। ताहि बीच में मगल पारसी नटवा सब बोले, सुन रो भैया सुन बगरिया। एहन बात नटिन जब बोले, अपने में जब विचार करैया, अपने में विचार करैया सातो भाई नटवा जे हम करब शादी तो हम करब शादी। मुकाम कोबल थपरम थपरी मारा मारी नटवा सब करे। जब सातो भाई नटवा जब मुकाम कोबल थपरम थपरी जै दिन केलकै ता मुख पर कपड़ा लऽ कऽ यै नटिनिया ऐ त नटवा डेरा में हंसै छैया। जब मुख पर कपड़ा लऽ कऽ नटिन हंसैया, हाय लड़ायन हे परमेश्वर हे विधाता, देखियौ चलितर यै एक नटिन के खातिर नटवा सबके, एक नटिन के चलते ई नटवा सब अपने में मार झगड़ा। जब मुकाम कोबेल थपरम थपरी खंता खंती नीक बजारे, आ सातो भाई त नटवा लेर क मरि जेतै त नटवर गरम हो। ताई बीच में नटिन बोलै छै, सुना सुना हो नटवा भैया सब सुनला, हम अपन निसाब अपने करै छी, कैला तू सब मारि करै छ। ताई बीच में नटिन बोलैया जे सुना हो नटवा भैया सब, जब सातो भाई नटवा तू सिर का ताना, जेकर सिर का नया है त तई नटवा से हम शादी करब। अतेक सवाल नटिन बोलैया, ताई बीच में नटवा सब अपना में विचार करैया, सुन रो भैया सुन बगरिया, अपन निसाफ नटिन अपने केलकै, अपना में मार झगड़ा नहीं कर। जब सातो भाई नटवा जब सिरका अपन अपन जब तानि देलकैया, सबसे नया सिरका छै जटका भाई के। जब सबसे नया सिरका जटका भाई के, तब नटिन बोलै छै जे सुना हो नटवा, जटका भाई के सिरका नया लगै छौ, हम शादी ओहि नटवा से करबै। और छो भाई जे छ, छबो भाई के हम भौजी हेबा। जब छबो भाई के भौजी हेबा और हंसी मजाक डेरा में करबै और मन के मनोरथ पूरा करिहा। ताई बीच में नटिन बोलैया जब छोटका भाई से शादी करब जेठका के हम भावो हेब केना कह ओकरा से हंसी मजाक करबै, केकरो मनोरथ पूरा नहीं। अय्या पहन निसाब यैता नटवा सब यौया पाने केलक ठीक नटिनिया जै दिन बोलै छै हिया। सरकार तर नटवा सब डेरा तैन सिरका तैन देलकै और ओहि जग सती नटिनिया नीच बोलैया, सुना हम नटवा तोरा दिल के बतिया, बड़का नोट से हम शादी करब। ताई बीच ताबत बीच में साँझ पड़ल जाइए। जब नटीन बोले छै सुना हो नटवा भैया दिल के बरदा, ऐ डेरा पर ऐ परती पर हम शादी नहीं करब, ऐ पर ई खेमा तोड़ दे वन परती से दोसरा परती पर जै दिन चलियो साँझे डेरा नीत गिरेबै। जब साँझे डेरा नीत बनेबै खाना दाना तैयारी करबै, आ एक हाथ से बाप पहिले नटवा तोरा कर से मन के अयली लसायो आ मेटी त हे त नटवा ओइ परती पर तब तो ये शादी नटवा जई दिन की कहरबैया। सरकार कौन ओइ नटिन के लोभ में नटवा अपन बाल बच्चा के छोड़ कर सिर का सिर की सिकहर खम पर हरिया बर्तन खंता खंती मुर्गा मुर्गी गुली गुलेती सभे समान नटवा और वही भैंसा पर लद क और वही बनपरती पर से और खेमा तोड़ देल झौआ वन परती पर गेलैया। जब झौआ वन परती पर जाकर सवेरे जाकर डेरा गिरोलकै, जब सवेरे जाकर डेरा गिरोलकै सिरका तन देल झौआ वन परती पर और सिकहर खम पर मुर्गा मुर्गी गुली गुलेती हरिया बर्तन सभे चीज वही सिरका में टांगल। आ बड़ा छती सायो बड़ा चतुरनी बड़ा ये गुण के यागर नटिया रभेश रभेश छोरी बात बजैया सुना हौ नटवा दिल के बरतन। पहिले खाना ये तैयारी करै छी पहिले तऽ भोजन तोरा करेब, आ पहिले तऽ भोजन सुगा के देबै तब तऽ भोजन हम नटिया भोजन बै दो के परगास यो केलक परगास केलकै या नटिनिया अपन रूप धारण छोड़ कऽ नकली रूप नटिन के धेलकै। जे जाय दिन जन्म मोरंग में लेलिए